प्रणाम मिथिला। आइ आबि गेल छी हम आस्था फर्नीचर और होम अप्लायंस लेबऽके लेल एलहुँ हेँ। अहाँ सबके देखाबै छी एतऽके व्यू। अहाँ सब गोटे के हमर शॉर्ट्स में स्वागत अछि। आइ धनतेरस संगे अहाँ सब गोटा के धनतेरस के हार्दिक शुभकामना। हम आबि गेल छी आस्था फर्नीचर में आइ अपना घर के लेल सोफा लेबऽके लेल। एहि धनतेरस पर हम सोफा, झाड़ू आओर जे छै से डाइनिंग टेबल लेलहुँ हेँ, जेकि हमरा मधुबनीवला घरमे नहि छलए। तऽ देखियौ, एतऽ एकसँ एक जे छै सोफा कम बेड, अलमीरा, ताहिके साथ साथ टी टेबल, डाइनिंग टेबल, ओहिके सङ्गे दीवान आओर टी टेबलमे बहुत सारा वेराइटी हर तरहके एतऽ अहाँके भेट जायत। सङ्गे जे छै से ड्रेसिंग टेबुलके एकसँ एक मॉडर्न डिजाइन छलैए, जेकि हमरा नहि लेबऽके छलै। ड्रेसिंग टेबुल ऑलरेडी हमरा घरपर हम बनबेने छी। आओर एहिके साथ साथ जे हिनका लगमे सोफामे बहुत रास वेराइटी छलनि हेँ। अहाँसभ जरूर गेस करब जे हम कोन सोफा लेलहुँ हेँ से। आ एतय जतेक सोफा राखल छलै, ओहिमे सँ एकटा सोफा लऽ लेलहुँ हेँ। आ सभसँ नीक बात छलै जे एतेक भीड़ आओर रश भेलाके बावजूद भी सेम डेमे ईसभ हमरा घरपर सोफाके डिलीवरी कऽ देने छलथि। कहने छलथि 11 बजेसँ डिलीवरी कऽ देब। सङ्गहि जे छै से हर तरहके सोफा छलनि हेँ हिनका लगमे आओर झूला भी अवेलेबल छलनि हेँ। यानि कि होम अप्लायंसमे किछो चाही तऽ जरूर आबि कऽ आस्था फर्नीचरपर अहाँसभ लऽ सकै छी। बहुत नीक आओर वाजिब रेटपर छै सभ चीज। ताबे तकके लेल बाय, हम भेटै छी नेक्स्ट वीडियोमे। जय मिथिला।